नमस्कार। नमस्कार। हम राम खेलन। हम फुलचोबी। हम रामचंद्र। हम बुढ़िया। आ बे दस ना बाबू। जतेक मैथिली शान चैनल देखे वाला हमर दर्शक लोगिन छियै, दर्शक महानुभाव सब छियै, सबके हम प्रणाम करै छी कल जोड़ के। और मैथिली शान चैनल तरफ से हम ई संदेश दै लए चाहै छी कि हमरा यहाँ के गाम समाज में, देश में, यानी कि जते भी अखनी प्रचलित देश में पूरा छै, विश्व में, हाँ, कोरोना वायरस निकलल छै। वायरस एहन छै जे आदमीके कखनी खत्म करतै, कखनी लागि जेतै, से ठेकान नहि छै। एक दोसरसँ कनि दूरी बना कऽ राखबै। और मास्क अनिवार्य रूपमे यूज करबै। मास्क ये एक चोटी एना के एक खेपी लगेलियै, एक पाली, तऽ दोहरा के एना के नाक नहि छुपबै। ककरोसँ बात करैके छै तऽ दूरी बना कऽ बात करबै, साबुन पानिसँ हाथ धोबै। और मास्कके जे ऊपरका ई छै लगबैके सिस्टम, एकरा एक दे बीचमे जा करके एना के दाबि दियौ। नाक पर दबा दै छै। तार रहै छै, तार ऊपरमे एना के दबा देबै तऽ यहाँके समस्या नहि हेतै कोनो। एक दोसरसँ दूरी बनेबे टा करबै। एहि जब तक अपना आप में दूरी बना कऽ साबुन पानी से हाथ धोलासँ या मास्क लगेलासँ या भीड़ भड़ाका नहि केलासँ एहि चीजसँ ई चीज मात्र छुटकारा भए सकै। जी जी, जेना जे भी घरसँ बहरै छी, मास्क अनिवार्य रूपमे लगेबै, जरूरी छै। इमरजेंसी छै तऽ बाहर गेलियै तऽ मास्क लगा कऽ जाउ। आओर ओने से जे एलियै तऽ कमती बाहरसँ घर एलियै तऽ कमतीमे 20 सेकेंड या 1 मिनट प्रयास करबै, एको मिनट साबुन पानिसँ हाथ धोबै चारू तरफ, तकर बादे अपना घर गृहमे प्रवेश हेबै। आओर खाना खाइसँ पहिले, खाना खाइसँ पहिले, घरोमे छियै तबो खाना खाइसँ पहिले साबुन पानिसँ हाथ धोइबे टा करबै। नमस्कार, हम पाँच परिवार का आदमी छियै। दर्शक महानुभावसँ रिक्वेस्ट करै छी, जते हमर कनकिरबा समझल हँ ओहिमे जरूर अहाँ सब ध्यान राखबै। एहिसँ हमर जन कल्याण या हमर जीवनके सुरक्षा रहतै। हमहूँ भगवान से इएह प्रार्थना करै छियै नमस्कार। जे हमर जते दर्शक लोकिन सब छै एकदम सुरक्षित रहए, आ जते दर्शक महानुभाव छै सबके हमरा तरफसँ प्रणाम यऽ। इहो सब दुआ मांगबै जे हमर ई रामखेलनके जते टीम छै, भगवानके दयासँ ककरो नहि क्षति पहुँचे। नमस्कार।